तऽ देलियै से कहलियै पाइ वाला है कन मुँह कहबै ता है से हमरा सबके कन गरीबके देखतै देखतै खोजतै से करतै सब कुछमे सहयोग करतै। हमरा सबके गरीबके सबके मारि देलक, अपना दिस केलक। वार्ड नंबर 4 में किछु नहि केलक। केओ आदमी नहि कहि सकै है जे एक बूंद पानि गिरै है। आइ 6 महीना से ओनाहिते अहाँके खड़ा कऽ कऽ छोड़ने है। ओनाहिते छै। आँय? मनरेगा वाला काज इम्हर होइ छै? मनरेगा वाला काज नहि होइए। मनरेगा वाला इम्हर जे काजो होइए तऽ मुखिया जी बहुत होशगर छथिन, लेबर मजदूर से पाइ उठबा लै छथिन, लऽ कऽ चलि जाइ छथि आ कहै छथिन बेसी बजबा तऽ घरोसँ घीच कऽ लऽ जेबह। जय मिथिला, हम नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। और ई कार्यक्रम के तहत आइ हम पहुँच चुकल छी मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के श्रीपुरहाटी दक्षिणी पंचायत और ई गाँव अछि शाहपुर, एकर वार्ड नंबर 4 अइ। तऽ एतऽ किछु लोक हमरा साथ छथिन पंचायत के, हम हुनका सबसँ बात करब और जानब कि पिछला 5 साल में एतऽ के जे वर्तमान मुखिया पूनम देवी छथि ओ हिनका सब लए कते काज केलखिन और हुनकर 5 साल के कार्यकालसँ ई सब कते खुश छथिन। की नाम भेलै दाइ अहाँके? हमर नाम संगीता देवी। की सब काज केलथि मुखिया जी 5 साल मुखिया जी में? किछो नहि काज केलथि ग। किछु नहि केलखिन? किछो नहि केलखिन ग। घर भेटल छै अहाँके? नहि, हमरा नहि है घर भेटल। नहि भेटल छै? कहऽ लए गेल छलियनि? कहलियै, आयल रहथिन, कहलियै तऽ कहलकै कि से घर नहि एखन हमरा सबके एखन नहि एलै, करबै। की कहलथि नहि एलै? 5 साल तऽ भऽ गेलै तऽ अखन तक नहि एलै घर। कहलकै 4 नंबर वार्डमे हम किछु नहि करबै। कथी कहलखिन? 4 नंबर वार्डमे किछु नहि किछु नहि करबै। किया नहि किछु करथिन? किया नहि किछु करथिन? नहि करबै से हम कोनो हम छै, हम पाइ पर वोट लेने छियै। अच्छा, की कहलथि? पाइ पर वोट लेने हँ, छियै? पाइ पर हम वोट लेने छियै। अच्छा, आओर कोनो काज भेल छै इम्हर? नहि नहि, नल जल चलल है, नहि किछो चलल है, किछो नहि, खाली सूरत देखा देलक, बस भऽ गेल। सूरत टा मुखिया जी देखा देलक? हँ, बस भऽ गेल सूरते तऽ अपन अपन सब जीवन पालक। वोटो तऽ अहीं सब चाची दऽ कऽ जिता दै छियै ने? जिता तऽ देलियै से कहलियै पाइ वाला है कन मुँह कहबै ता है से हमरा सबके कन गरीबके देखतै देखतै खोजतै से करतै सब कुछमे सहयोग करतै। हमरा सबके गरीबके सबके मारि देलक, अपना दिस केलक। वार्ड नंबर 4 में किछु नहि केलक। की नाम भेलै अहाँके दाइ? की नाम छै? मरनी देवी। की सब काज केलखिन यऽ? कोनो काज नहि। कोनो काज नहि, हमरा सबके मुखिया जी कोनो काज नहि कऽ देलनि। कहऽ लगे किछु नहि, नहि रोडो बना देलनि, नहि घर दुआर कऽ देलनि, किछु नहि हमरा सबके कऽ देलनि। खाली औता तऽ खाली वोट वोट कहता। हमसब देबनि कथी पर? हमरा सबके कोनो काज करा देलनि 4 नंबर वार्डमे? कोनो काज नहि करा देलनि, बुझलियै? आ जहाँ कहै छनि तहाँ हमरा सबके हँ भऽ जायत भऽ जायत, किछु नहि करै छै। की कहै छथि? भऽ जायत भऽ जायत? हँ, आ होइ छै किछो नहि, कि हमरा आरके किछो नहि कऽ देने छै। किछु नहि? किछु नहि, किछु नहि हमरा सबके कऽ देने छै मुखिया जी। अहाँके मिलै छै वृद्धा पेंशन? हँ, बूढ़ा पेंशन मिलै छै। भेटै छै? कते के भेटै छै? 400। 400 के भेटै छै। घर लए पाइ भेटल छै? हँ, नहि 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 नहि, हमरा आरके घरके पाइ कहियो नहि देने छथि, कहियो नहि। कहियो नहि देने? इन्दिरा आवास बना देने छथि, किछु नहि। कहऽ लए गेल रहियनि? वएह तखन कहै लए तऽ जाइ छियनि तऽ कहै छथिन नहि भऽ जायत भऽ जायत, होइ छनि किछो नहि। आब तऽ कार्यकालो खतम भऽ गेलै, अखन तक नहि हेतै? आँय? आब तऽ 5 साल भऽ गेलै, आब कहिया हेतै? तेँ नहि कहै छी कहिया हेतै, कहिया हमरा आरके बना देता, कहिया कऽ देता? आँय, किछु नहि, कोनो कोनो काज नहि भेलै कोनो अहाँके? काज नहि, हमरा आरके किछु नहि बना देलथि हँ मुखिया जी, किछु नहि। अहाँके की नाम भेलै दाइ? देवी। की सब काज केलखिन अहाँके हिसाबसँ? हमरा आरके कुछो नहि केलथि हन। किछो नहि केलखिन? नहि। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ। कते के भेटै छै? अतऽ पंडौल से। कते के भेटै छै? भेटै 400, 400। 400 के भेटै छै? हँ, महीना 400। कोटा में राशन भेटै छै? हँ, भेटै है। अच्छा, कते के भेटै छै राशन? 5 किलो केला में। केला में 5 किलो, ओहो में कमती तमती होइ छै? हँ, आ एक अथी काटि लै छथिन यूनिट। 1 किलो के काटि लै छै? 1 यूनिट काटि लै छथिन, माने 2 कोटा के 1 यूनिट काटि लै छथिन। काटि लै छथिन। आ डीलर के भेलथि? आ गंगापुर के छथिन। गंगापुर के छथिन। और कोनो काज मुखिया जी के तरफ से भेल छै? नहि, मुखिया जी किछु नहि केलखिन। किछु नहि केलखिन मुखिया जी। अहाँके की नाम भेलै चाचा? रंजू देवी। तऽ की सब काज केलखिन ये मुखिया जी? किछो नहि। किछो नहि? ललको देलखिन तऽ। अहाँके घर भेटल छै? नहि दे, नहि भेटल। शौचालय लए पाइ भेटल छै? नहि, नहि भेटल। नहि भेटल छै। कहऽ लए गेल रहियै? नहि। हँ, कहऽ लए गेल रहियै? हँ, गेल रहियै। की कहलै? कहलकै किछो नहि हेतै, सब अपना अपना लए हरान है, एगो कलो नहि हमरा देने है। हुनका तऽ पंचायत पर जे चुनाव, मतलब हुनका तऽ चुनल गेल छै जनते के लेल ने, तऽ अपना अपना ले केना हरान रहथिन? ने अपने पेट भर है, जनता के नहि तोकै है, कहै देव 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 आ किछो नहि दै है। कहिया से कहि रहल छै देव देव? सब दिन। आब कहियो काल, आब 2 महीना 6 महीना मे कहियो एलखिन, कहै छोड़ा, आब तऽ किछो नहि हैत। किछो नहि। आधा पाइ खा लै छथिन। की कहै छलियै? घरो से भेटै, जकरा भेटलैया तकरा आधा पाइ लऽ लै छथिन। मुखिया जी। जकरा भेटलै ओकरा आधा पाइ लऽ लै छै। लऽ लै है, नहि भेटल तऽ नहिए लेलक। मतलब घुसखोरी चलै छै। हँ, घूसखोर चलै है, हरेक चीजमे घूस खाइ छथिन। की कहै छियै अहाँ? की कहै छलियै? ई मरले का ओकरा काज नहि बड़ा अथी वाला करबै है, माटि मोटि के से पाइ लै है, 200 400 दऽ दै है आ राखि लै है मुखिया जी। मनरेगा वाला जे काज होइ छै ओहिमे पाइ राखि लै हँ छै। पाइ लगा जे नहि दै है तकर बाद कार्ड हटा देलकैया, कार्ड बंद कऽ देलकैया, ओहि खाता पर बंद करबा देलकैया। मतलब जे नहि दै छथिन ओ जेकर अथी ओकर हटा जे मतलब जे सोलहनी राखि लेलकै, हम मुखिया जी के नहि देबै, हम गरीब छी, तऽ अपन राखि लेलक, काटवा हटा देलक, ओकरा बंद कऽ देलक। तऽ किछु आओर लोक सब छै तऽ हम हुनको सबसँ बात करै छियनि। किछु दाइ सब छथिन, चाची सब। की नाम भेलै चाची अहाँके? रंजू देवी। अंजू देवी। की सब काज केलखिन मुखिया जी? किछो नहि, कोनो काज नहि। कोनो काज नहि केलखिन? नहि। अहाँके घर लए पाइ भेटल छै? नहि नहि, एहन घर तऽ हमरा रहै लए हेबे नहि है कऽ, आ मुखिया जी घरे दै छै। कहऽ लए गेल रहियनि मुखिया जी के? ओ मुखिया जी रहै मधुबनीमे, रहै दरभंगामे, रहै कतऽ कहाँ, तऽ मुखिया जी ओतऽ हमरा आरके घर दै लए तऽ भेंट करै लए तऽ एबे नहि करै है घर गाम देखै लए। ई पंचायत के मुखिया जी छथिन तऽ रहै छथिन मधुबनी दरभंगा? मधुबनीमे, हँ। इम्हर देखऽ लए आबै छथि स्थिति पंचायत के? नहि अबै देखै लए कहियो नहि। कहियो नहि? तऽ कते काज केलखिन अहाँके हिसाब? किछो नहि। तऽ वोटो दऽ कऽ तऽ अहीं सब जिता दै छियै ने, हमसब थोड़ी ने देबाबै छियै। हँ, तऽ जीत गेलखिन तऽ फेर जीत जेथिन, आ तऽ भऽ गेलनि जे जीतलै से जीतलै। अच्छा, शौचालय लए पाइ भेटल छै अहाँके? नहि। नहि भेटलै? आवेदन केने रहियै? केने रहियै, नहि देलखिन। इम्हर अबियौ, इम्हर अबियौ चाची। हँ बजियौ ने, की कहै छलियै? की कहै छलियै? कहै छलियनि कि हमरा दियोरके घरके नाम आयल, घरके नाम फॉर्म तॉर्म भरा गेल सबटी, आ तऽ हमरा घरवला अथी दियोरके नाम काटि कऽ दोसरके बढ़ी आरके बाभन आरके देलखिन। कथी बजबै? अहाँके अथी नाम काटि कऽ दोसरके दऽ देलखिन? दोसरके दऽ देलखिन, फॉर्म तॉर्म सबटी भरा गेल आ से नहि एलखिन नाम। नाम काटि देलथि? तऽ काटि देलकै तब ने नाम नहि एलै। आओर कोनो काज सब केलखिन या मुखिया नहि जी? किछो नहि केलखिन। किछो नहि केलखिन? किछो नहि। घर लए पाइ भेटल छै अहाँके? नहि, नहि भेटल यऽ, घरोके नाम पर पाइ नहि, बाथरूमके कहै छियै सेहो नहि भेटल छै। ओहो के नहि भेटल छै? तऽ कहऽ लए गेल रहियै? तऽ कहै लए कतऽ ओ रहै विदेशमे, तऽ ओकरा खोजै लए कतऽ जेतै ककनामे? विदेशमे रहै छै तऽ जाइ है तऽ कोइ मधुबनी चलि गेलै तऽ दरभंगा चलि गेलै, बुझलखिन? एकटा साइनो करबऽ जाइ है तऽ कोइ हेबे रहबे नहि करै छथिन। एकटा बात कहू, वोटो दऽ कऽ तऽ अहीं सब जिता दै छियै ने, हमसब थोड़े ने देबाबै आब वोट दऽ कऽ जितेलियै तऽ ओ काज करतै ने पब्लिकके, तऽ केलखिन कहाँ? नहि केलखिन। आँय? नहि केलखिन कोनो काज? कोनो काम नहि केलखिन। अच्छा एकटा बात कहू, पंचायत समितिके चिन्है छियनि के छथि? पंचायत समिति द्वारा कोनो काज भेल छै? के छथिन? नहि। मंजू देवी। नहि चिन्है, नहि चिन्है छियै? नहि, हमसब नहि चिन्है छियै, झूठे कहियै। पंचायत समितिके चिन्हतो नहि छियै? नहि, नहि चिन्है छियै। तऽ स्थिति इएह छै जे नहि चिन्है छथिन ओसब पंचायत समितिके, तऽ सोचि सकै छियै कि काज कते भेल हेतै। किछु कक्का सब छथिन, हम हुनको से बात करऽके प्रयास करै छी, कियाकि हुनको सबके जे छै से बात जाननाइ जरूरी छै। कक्का इम्हर अबियौ, इम्हर अबियौ। की नाम भेलै अपनेके? हमर भोला दास है। भोला दास। की सब काज केलथि मुखिया जी? मुखिया जी, मुखिया जी हमरा सबके 5 बरस बीत रहलै है, हमरा सबके कोनो काज नहि भेल। कहब किएक नहि काज भेल? दमंग मुखिया अइ, जेहने वार्ड सदस्य आ तेहने मुखिया, दुनू आदमी मिलकऽ अहाँके जल नलकाके पाइ खा गेल। अखन तक हर वार्डमे चलि रहल है आ हमरा सबके कोनो सुख सोगारत नहि अइ, ओहिसँ कोनो फायदा नहि अइ। जल नल में बला में पानि तानि आबै छै नलका में? कोनो केओ आदमी नहि कहि सकै है जे एक बूंद पानि गिरै है। आइ 6 महीना से ओनाहिते अहाँके खड़ा कऽ कऽ छोड़ने है। ओनाहिते छै। आँ? मनरेगा वाला काज इम्हर होइ छै? मनरेगा वाला काज नहि होइए। मनरेगा वाला इम्हर जे काजो होइए तऽ मुखिया जी बहुत होशगर छथिन, लेबर मजदूर से पाइ उठबा लै छथिन, लऽ कऽ चलि जाइ छथि आ कहै छथिन बेसी बजबा तऽ घरो से घीच कऽ लऽ जेबऽ। की कहै छथि? घर से घीच कऽ लऽ जेबऽ? घर से घीच कऽ लऽ जेबऽ। दबंगगिरी देखा रहल। दबंगगिरी देखबै छथिन। आओर कोनो काज भेलैया? आओर कोनो काज नहि भेलैया, देख लियौ रोड इम्हर तर। बाबा की कहै छलियै अहाँ? हिनका हमरा सब कहै छियनि मतलब कि मुखिया जी हमरा गरीबके सेवा करियौ, ओ कहै छथि मतलब 4 नंबर में हम कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं करेंगे, आप बोलेंगे तो मारेंगे, जीत कर ले जाएंगे। जल नल बोला हमसे चर्चा मतलब केलहुँ, नहीं देलक, कहलक चुपचाप रहो, कहलक पोल पर में लाइन लगबऽ के लेल, मतलब वहाँके 4 पोल पर में एगो लाइन देने आ बजल ओहिमे लगाउ एकटा, तऽ मतलब मारि के तैयारी मतलब वहाँके भऽ गेल। जीत कऽ जीत कऽ सबके लऽ जेबौ। की कहले? झीक कऽ लऽ झीक कऽ लऽ जेबौ, हाँ झीक कऽ लऽ जेबौ, नहि देबौ। की करबै हमर तू? से कहै छथिन। आओर कोनो, आओर अहाँके कोनो लाभ भेटल छै? किछु लाभ नहि, किछु लाभ नहि, एकटा मतलब है किछु नहि। किछु नहि भेटलै। भोटो दऽ कऽ तऽ अहीं सब कक्का जिता दै छियै ने? हँ, भोट दऽ कऽ मतलब अहाँके भोट देलनि, हमही सब देलियै भोट। अच्छा, जिला पार्षद के चिन्है छियनि? जिला पार्षद द्वारा कोनो काज भेल जिला छै? पार्षद मतलब अहाँके छथि मतलब चौधरी टोल वाला, मतलब अहाँके राम बालक छथि। राम बालक अहाँके दूगो रोड बनेलक हन ओहि बस्तीमे, काज काजल देवी काज भेल छनि जिला पार्षद? हँ, दूगो रोड बनेलक हन। ठीक छै कक्का। किछु आओर कक्का सब छथि, हम हुनको से बात करऽके प्रयास करै छी। की नाम भेलै कक्का अपने के? हमर राम प्रसाद पासवान। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? मुखिया के द्वारा कोनो 4 नंबर वार्ड में कोनो काज नहि भेल। अच्छा, एकटा बात कहू, अहाँ सब कहि रहल छी 4 नंबर वार्ड में नहि काज भेलै, तऽ किया नहि 4 नंबर वार्ड में काज कऽ रहल छथिन? मुखिया रंगा पार्टी छै, छोटका के कोई देखऽ नहि चाही, बड़का पेट वाला के चाही छै। धनिकहा के भेलै इंदिरा आवास आ गरीबा के एकोटा नहि भेलै, पूरा इलाका में छै। जकरा पाइ छै ओकरे टा मिलै छै। हँ हँ हँ, आ छोटका के कोई नहि। ई कहलकै छोटका के हम काजे नहि करबै। क्या की कहै छै? की कहै छै? इंदिरा आवास वाला जिम्मेदार सब सब इंदिरा आवास मिलल है 3 2 महला वाला सबके, गरीब के कोई सेवा सर नहीं है वो आए सर। तऽ जिनका पाइ छनि हुनके टा भेट रहल हाँ छै। हाँ। तऽ योजना के लाभ तऽ सरकार के राज में मतलब गरीब के खून केनाइ आ अमीर के उठेनाइ, आँय सरकार अनहर मतलब अहाँके छथि, गरीब के मतलब खून कऽ ठीक देलखिन। छै। की कहै छलियै अहाँ बाबा? हम तऽ कहै छी जेकि एहि पंचायतमे कोइ देखैवला नहि छै। एहि दुआरे जेकि सरपञ्च मुखिया वार्ड नंबर जे रहै छै, हमरा अपनोमे जे झगड़ा भऽ जायत तऽ फरियोट तऽ वएह करथिन, सेहो नहि घुरिके अयलाह। जेनाकि इएह सब छै ने जेकि भऽ गेलै, ई सबके झंझट तऽ फरिएतै तऽ सरपञ्चे मुखिया सर, लेकिन ओहि सबके तऽ छोड़ू चक्कर। लेकिन हमरा सबके इंदिरा आवास राशन छोड़ि कऽ किछु नहि भेटैए, किछु नहि। 4 गो मुखिया बनला, एक दिन एकटा इंदिरा आवास नहि भेटल है सर, जाके इंक्वायरी कऽ लियौ घरके। अच्छा, एकटा बात कहू बाबा, शौचालय लए पाइ भेटल छै? किछु नहि, किछो नहि भेटलै। वो कहै छथिन 12,000 रुपया पहले जमा कीजिए। आ गरीब आदमी है हम लोग, तो कहाँ से? की कहै छै? 12,000 जमा करो? हाँ, 12,000 पहले जमा करो तकर बाद देंगे। कथी के 12,000 जमा करबै? शौचालय के। आ गरीब आदमी के छै ने सर, तऽ कतऽसँ जमा करबै कहू? की भेलै अपने के नाम बाबा? रविदास नाम छै। की सब काज केलथि मुखिया जी? मुखिया जी 5 वर्षक योजनामे तऽ अखन तक नामो निशान नहि जे एकोटा काम केने हेता, बुझलियै ने? अरे खैनी पीबै छी नीचाँमे ने। अच्छा, हम जे मुखिया से टकरायब, हम छी गरीब आदमी। अब हम दबावके दुआरे, मुखियाके दबाव डर से जे मुखिया लग नहि पहुँच सकलहुँ, किया तऽ ओ आब नहि काज करै तऽ तरबा खिया गेल दौड़ैत दौड़ैत, मगर भरण पोषण खड़ा केलनि जे काल्हि काज कऽ लेब, काल्हि कऽ लेब। बेटा बल्लभ मुखिया बने कथी दुआरे? अपने अरब खरबपति बने दुआरे, ओहि दुआरे मुखिया बनल छै। ठीक छै बाबा। तऽ किछु, हँ, तऽ किछु बाबा सब छै तऽ आओर हुनका सबसँ बात करै छियनि हम आओर प्रयास करै छी जानै के। की नाम भेलै अपनेके चचा? हमर नाम भेल सोने पासवान, 4 नंबर वार्डमे छी। या 5 सालसँ घर लेने छी, कहियो रिक्शा नहि भेटल, 5 सालसँ पड़ल रहै छली, कोइ घुरि कऽ नहि तकै छल। आइ दरखास्त लिखा कऽ दै छलियै तऽ कहै छलै हम तोरा भोटसँ नहि जीतल छी, 4 नम्बरसँ नहि जीतल छी इनशेखर, ओ अहाँके किछु कहलकै किछु नहि तोरा देबौ। वार्ड सदस्य छल विश्वनाथ पासवान, ओकरा कहै छलै तऽ ओ कहै छल तोरा घरसँ हमरा भोट नहि भेटल, हम किछु नहि तोरा देबौ। एहिना करैत करैत 5 साल बीत गेल। विजय सलमपुरके अहाँके यही मीडियावला आयल तऽ अहाँके सब फोटो तोटो सब चीज खींच खाँचि कऽ लऽ गेल। तहन अहाँके ओ कहलक 5 महीनामे अहाँके रिक्शा भेट जायत। 5 महीनासँ रिक्शा भेटल हए, 5 महीनाके बाद 5 सालके बाद 5 महीना भेल गऽ, आ 1 महीना भेटला भेल गऽ। आ तकर बादमे किछु नहि, नहि अन्न भेटैए, नहि पाइ भेटैए, नहि पेंशन भेटैए, किछु नहि भेटैए। मतलब किछो मुखिया जी अहाँके मदद नहि केलथि? किछु नहि मदद केलक। जवान बेटा डेट कऽ गेल 20 सालके, 1 महीना होइए, घुरि कऽ कोइ नहि तकैए। अकेले छी, एगो बच्चा एकटा छोट अछि आ दुनू प्राणी छी, किछो सहयोग नहि करैए समाज। मुखिया तऽ इएह पंचायत के छथिन, तऽ फेर ई किया कहै छथिन कि हम नहि जीतलहुँ ई पंचायत से? हाँ, जीतले यही पंचायत से, लेकिन ई 4 नंबर वार्ड में कहै छै हम मनुष्य आदमी के खरीद कऽ जीतै हाँ, छियै। पैसा दऽ कऽ जीतै छी हम एक एक हम आदमी के रुपैआ खरीद कऽ जीतै घरे छियै। घरे 4 नंबर वार्ड में पैसा दै छियै आ हम हमरा भोट दैया तऽ हम ओकर काज नहि करबै, बुझलियै? छथिन पाइ से जीतै छी। हाँ, पाइ से जीतै छी। हम पाइ से आदमी के खरीदै छियै। तैँ हम जीतै छियै। हम नहि कोनो काज करबै, हमरा के की कऽ सकैए से 1 लाख आदमीके बीचमे अहाँके कहै कोन। आओर हमरा सबके टोलमे गारि नहि बजियौ, गारि नहि बजियौ। नहि, जे गारि देलकै ओ से गप हम बजै छी। हमरा सबके जे छियै से यदि कोटामे सामानो भेटैए, भेटैए 53 किलो, होइए तऽ 42 किलो, मतलब घट्टी दै छथि, घट्टी सामान दैए। तऽ किछु चाची सब छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। बहुत ज्यादा तमसायल लागि रहल छै, तऽ पूछऽके प्रयास करै छी किया एते तमसायल छथिन, किया एते तमसायल छी काकी? तमसायल एहि दुआरे छी जेकि सरकार दै है बड आ दै है किछो नहि। चाउरो गहूम कोटामे दै है तऽ सरलहबा चाउर लऽ अबै है, ओहिमे 5 किलो 10 किलो आदमी पर कटै है। आंगनबाड़ी केंद्रमे सरकार सब चीज दै है बच्चा बुच्चीके, आ एतऽ देबे नहि करै है कऽ किछो नहि। सरलहबा सोयाबीन लबै आ ओहो सालमे एक दिन सरलहबा सोयाबीन आ सरलहबा बादामके दालि आ 1 किलो चाउर सरलहबा, बस ऐसी भी छोड़ि कऽ किछु नहि दै है कऽ। 4 नम्बर वार्डमे साफे खसल है कऽ, मतलब अथियो घटिए तटी भी मिलै छै अन्न सबटा सबटा घटिए, कुछ नहि दै है एतऽ। 4 नम्बर आंगनबाड़ी चलै छै इम्हर? आंगनबाड़ी चलै छै, लॉकडाउन के बंद है, आ कुछो नहि, ने पाइ ने कौड़ी ने दाना धिया पुता के दै है ने पोषाहार दै है ने, से पोषाहार साफे बच्चा नाम से बंद है कऽ, किछो नहि भेटै, किछु नहि। लॉकडाउन से पहिले भेटै छलै खाना पीना? बे खाना किछु नहि, कहियो भेल तऽ गुड़ दऽ कऽ खिचड़ी मालके जे खिबै है लोक चुहाटि, से चुहाटि दै छलै, बस ओहि छोड़ि कऽ किछु। तऽ ई वार्डके जे लोक सब छलै तऽ हम हुनका सबसँ बात केलहुँ आओर जानलहुँ कि कते काज भेलै। आओर हर पंचायतके तरह जे छै से इहो पंचायतके ओएह स्थिति अइ। सब कहि रहल छथि इएह बात कि मुखिया जी जे छै से पाइ लऽ कऽ जीतलखिन यऽ, तैँ ओ कहै छथिन जे हम एकोटा काज नहि करबै, कियाकि हम तऽ पाइसँ वोट खरीदै छी। तऽ ई स्थिति देख कऽ कोनो हमरा सबके आश्चर्य नहि लागि रहल यऽ, कियाकि हर जगह जतऽ भी हमर सबके टीम पहुँच रहल यऽ मिला जुला कऽ स्थिति जे छै से एके रंग देखा रहल यऽ। आओर ई पंचायतके जे 1-2टा आओर गाँव अइ सरहद आओर ककना, हमसब ओहो गाँव जायब आओर ओतऽके जे स्थिति छै से देखाबऽके अहाँ सबके प्रयास करब। कियाकि ई बात छै जे कोनो भी जनप्रतिनिधि जे ई कहै छथिन जे अहाँ सब हमर सबके गाँव चुनि चुनि कऽ करै छी, जाहिमे हम काज नहि केने रहै छी ओतऽ जाकऽ रिपोर्टिंग कऽ लै छी, तऽ हमसब एहन काज नहि करै छी। ओहि लए अहाँ सबके हर पंचायत हर गाँव जाइके प्रयास करब आओर ओतऽके जे स्थिति देखाबऽके पूरा कोशिश करब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग सहयोगी राजीव चौधरी संग हम नेहा झा, पंडौल, मधुबनी।